बुढ़बो जे है से दऽ देलकै ने भात आ कखन से सब्जी दालि ला रहल है, पता ही नहीं चलि रहल है। आ हमरा भूख से जान जा रहल है। कनिया छियै? हाँ, की भेलन? आरो जल्दी। कथी की भेलन? आब की कहै छै? जा। हाँ? अरे सब्जी लाबे जा रहे, कथी करै करे छै? सब्जी घर में खत्म भऽ गेलै। ई कोन बात भेलै? ई कोन बात की भेलै? तऽ अहाँके लग है कि बुढ़बा आब छुछे खेतै? हाँ, तऽ जेना खेतै खाओ। बाप रे, चरनी में जे पानि भरावे वाला बात होइ ने, से अहाँ करबा रहल छी, बुझलियै कि नहि? की करबा रहल छै? रहतै सब्जी तखन इनकम देबो। एक तऽ बुढ़ारी में हमरा बुझै छियै कि चहटगर चहटगर खाय के मन हाँ करे। खाली बैसल बैसल हिनकर एनाहिते घी चटकारा मारै छन बुढ़ारी तऽ में। किया नहि मारतै? हाँ? जेहन बच्चा होइ तेहन बुढ़बा होइ, बुझलियै? हाँ, और चिल्ला नहीं जेहन बच्चा होइ तेहन अहें बुढ़बा होइ। बताबू, ई छूछ भात आ ओहो एक कर अते तऽ धियो पुता ने खाइत होतै। हाँ, जेना खेती तेना खाओ, ठीक छै ने? सब्जी नहि छै, खत्म भऽ गेलै। एहिके हमसब खा मतलब लेलियै। अहाँ सब जे छै एनाहिते खाइ छियै? खा लेलियै हमसब, हमसब किया खेबै ने? खा लेलियै तऽ हम हिनका सब थोड़े 10 बेर के खाइ छियै, जेना खायब। नहि, एक हाँ। बेर खाइ छियै दिन, एक बेर हँ, खाइ छियै। 10 बेर खाइ छियै अहीं, नीर नीर के हमरा के दै छियै ने। नहि ई एक के बेर दै छन? देली, ओहिमे के तऽ- दै छन? हँ, और बेटा पुतोह नहि छन? और लग जाउ ने, हमही टा आबै छियै। जब बुझे छियै हमरा छोटका से झगड़ा भेल है, ओकर पुतोह हमरा गुदा है। तऽ ई किया केने छलै झगड़ा? आ झगड़ा भेल छल तऽ हम की करबन? हम हमही की सब देत करबन, रहियै हम खाइ की लेल। करब? हाँ? अहाँ में छी तऽ अहें देबे खाय हँ, लए, तऽ बुझलियै? हमरा जतेक जे जुड़ैए से दै छियनि, आ जे देलियै हमरा से खा लो चुपचाप, आ नहि खेतै तऽ नहि खाउ, जाउ। देखू, कहला पर कहै छी की छलै जे हमर ओ जे छोटकी पुतोह छलै, ओ तऽ एना देबो नहि करै छलै। ओ तऽ तेहन तेहन हमरा पकवान बना बना हँ, बाप रे, खिबै। पकवान बना ओ तऽ बुझियौ गलती केलियै कि ओकरा हम मारलियै पिटलियै आ तऽ जाउ भगेने ने छियै। छोटकी लग किया नहि जाइ छै? किया नहि जाइ छै से कहू। अहाँके तऽ मोन है कि बुढ़वा कहिया मरि जाय? हँ, से मोन होइतै ने तऽ कहिया मारि देबै। मतलब मौत के मुँह में मोन ठेल हैत जाइ ने, हैत ने? कते दिन तक हम खुआबैत रहबनि? देखू, मुँह नहि लगाउ हमरा से ज्यादा। मुँह नहि बुझलियै कि नहि? लगाबो, कहि देलियनि हँ, ठीक छै ने? जे देलियनि हँ खाना से खाउ, तऽ नहि तऽ जाउ, आ नहि जाउ खेतै तऽ रहऽ जाउ। देथिन। बताबऽ तऽ बर्तनो बासन नहि जाइ, ओ तऽ छोड़ऽ। तऽ धोए देथुन ने बर्तन बासन, इएह करै छथिन। अहाँके बाप के इएह नौकर, करै अहाँके बाप के नौकर? हम हिनकर बाप के नौकर छियनि? किनकर नौकर छियनि? हमर नौकर छी, हमर बेटा के नौकर छी, चलिए ने। कहै नहि छी हिनकर बेटा जब के जे नौकर। बियाह कऽ के एलियै एहि घर हाँ, में तऽ बाप रे। नौकरानिये बुझले छियै। अच्छा, नौकरानी, बड़का नौकरानी। हमरा नौकरानी नौकर कऽ बनाबे चलल। देखू, ज्यादा हम बहस करे ला चाहे नहि देखो छी। हमहूँ ज्यादा बहस नहि करऽ चाहै छी, ठीक छै ने? लब दाइले हेतै लब। नहि छै, किछो नहि छै, सबटा खत्म भऽ गेल। छुच्छे भात अहाँके बाप कहियो खेने हैत? हमर बाप आँय? जे खेलकै ने से तऽ कहियो आँखो नहि देखतै, बुझलखिन? आँखो नहि देखतै, हमरा आँखि देखा रहल छी ने। देखबो नहि करतै जे की खेलकै। जब से एलहन डरामा, हमर बुढ़िया रहै छल तऽ डरामा केहन करै केहन छै खाना ई बना बना और के खिबै हमरा छल। की करै छै ओतै, और बेटा पुतोह लग मुँह नहि खुलै छै, सब दिन हम बीच बीच में बेटा पुतोह, हम तऽ कहली कि किया अहें हमर पुतोह आ बड़के हमर बेटा, छोटका के नाम किया लै छी बीच में? अच्छा, आ तऽ अखने तऽ कहै छलखिन जे छोटकी एहिसँ नीक दै छल। हँ, जे समय खइए तऽ बड़ नीक दै, लेकिन जाउ ने, किया नहि जाइ छै छोटकी लग? फेर देखू, जाउ ने। ज्यादा मुँह नहि लगाउ, मुँह बुझलियै कि नहि नहि? लगाबै छी हम, ठीक छै ने? हमरा डरामा ठाड़ने छै। आ नहि तऽ जाउ दलान पर बैसत गऽ, चलि आबै छै तऽ अंगना अंगना अहाँके घरेमे रहै छी, घरेमे हरदम अङ्गनेमे रहै छियै कि दलाने पर रहै छियै? लेकिन जब खाय ला होइए जतेक तऽ लोक चलै छै, हँ, जानि कऽ नहि देबनि आओर नहि देबनि। जतेक लोक चलै छै रोड पर, ई सबके की कहै छथिन? झगड़ा हमरा पुतोह खायके तकलीफ दै। हँ, तऽ की हमरा तऽ मोन करे अखने चिकरि चिकरि के हम सबके कही। हँ, तऽ कहथुन ने चिकरि चिकरि कऽ, हम तऽ डरि जेबै, डरि जेबै हम। डरि जेबै? चिकरि कऽ डर तऽ होबे नहि करे है। नहि होइए हमरा डर। छौरो के अहाँ पैज लेने छियै, हँ, छौरो जकरा के जकरा समाज कहै मुँह बंद छथिन करबेने ने, छियै। जकरा जकरा कहै छथिन ने, से तकरा सब कहथुन, सब देतन सब्जी आनि कऽ, हम भात दऽ देलियै। हम चाहै छी कि हम बूढ़ होके की इज्जत बर्बाद करबाबू, घर के हिंता की करबाबू, आ ई ई तऽ तऽ एगो कहावत नहि छै जे पेट बिगाड़ा मुरही आ घर बिगाड़ा बुढ़ही, से हँ, ई छै। तऽ हम ठीक घर छै बिगाड़ि ने? रहल छी। इएह कऽ रहल छी। हम जे कऽ बिगाड़ती ने रहल घर, छी। हम जे बिगाड़ती घर तऽ कहिया ई शमशान बनि गेल। हँ, बुझलियै? शमशान बनाइए तऽ देलियै, शमशान करिते तऽ बना रहै देलियै छी शमशान। नाटक, पूरा दिन नाटक बस करैत रहब। नाटक हम करबाबै छी कि अहाँ करबाबै छी? अहाँ की करबाबै छै, ठीक छै ने? हमरा जे अगर दालि भात दऽ देने रहितियै, छुच्छे नहि दितियै तऽ नाटक नहि होइतै? छै चुपचाप दालि, हम दऽ देलक जे दै छियै ओ दालि। खा लै छियै। जेकरा सब समाज कहै छथिन तकरा लग जाउ तऽ मांगत गऽ, खाउत गऽ। आब एनाहिते करब, ओनाहिते बदनामे एनाहिते छी कर। दै हमरा छी तऽ बस तैयो। चल है कि हमरा कुछ दिन में हमरा सेहो नहि देब खाय लए। हँ, आँय? नहि देबऽ। सेहो नहि देब। कथीक साथी देबऽ? कथीक साथी देबऽ? कथी के साथी में? ई की हमर अरैस घर, हमर एगो संपत्ति, घर हमर से बाप की दादा होतै? बने। घर से की होतै? और की अरैस देलखिन? की सोचलखिन जब बेटा बुढ़बे पुतोह ने मारे तऽ अहाँ हाँ? किया हाँ? बेटा लग तर ऊपर करै खायब छी? नहि करू, बेटा करू। हमर है, हाँ, हमर हमर घर वाला छियै, आब आब ककरो नहि, आब हिनकर हाँ। आब ककरो नहि। आ घर वाला से पहिले ककर बेटा छलै? आब जहिया अखनो छल- हमरे बेटा जहिया है। छलन तहिया, आब नहि देखू, छल। अहाँके बढ़ेला चढ़ाए पला छौड़ा भेलै हन बर्बाद, हम्म। बुझलियै? ई बर्बाद करै छथिन, ठीक हम छै बर्बाद ने? करै छियै? ई जतेक बाप भगवान भरै छथिन ने, ततेक तऽ केओ ओ मौगियो नहि भरै। हम ही फुसुर फुसुर कहै छै रे बौआ, एना कर, ओना तऽ कर। के फुसुर फुसुर तऽ घर वाली छियै हम बहुत देखू हम बहस नहि करे ला चाहै छी, नहीं तो हमर तबियत खराब रहे। तबियत खराब छै कहाँ जल्दी पैरो लोक जाइ आबू। छै? कहाँ पैरो जाइ छै? आब एक दिन हम एहनो कहने छी कि नहि कुछो तऽ हमरा मर्द सटकीए बना दिअ। नहि डॉक्टर छै। कहने हमरा के नहि हैत, किछो नहि हैत। हम कहलियनि तऽ हम नौकर नहि छनि। नहि किछो हेतै। जे और बेटा पुतोह लग नहि नहि आयत। अहाँ नौटंकी करब। हाँ? नौटंकी करब हमरा। की करै छै, ठीक छै ने, कि की करता हमरा? देखै छियै आ, तेहन टंटा सम्हारि मारब कऽ ने। राखब तू, ठीक छै ने, ओ सम्हारि कऽ हँ राखब। मन बढ़ि आ नहि गेल तऽ हमरो यऽ। हाथ उठि जेतौ। शुरुए में जे अहाँके डाँट दबार हँ, करती बाप तऽ रे। एहन बोली नहि फूटी। हँ, बुझलियै ने? फुरा दै छियै। बोली एखन फूटि बोली रहल किनकर फुटि रहल छै ने? पाइ छै पूरा गाँव में शोर कऽ देलकै या हँ, पुतोहु टक्कर। बाप हम डराबऽ करू, हँ, हम डराबऽ। ड्रामा करै छै। ज्यादा बहस हमरा से नहि करू। देखियौ बुझलियै ने? देखियौ बाप रे। आइया बौआ रे। हँ बताउ। कन्नी गोर हो फुला गोर लगै छै। दिमाग केला खराब करै छी? नहि नहि, ई जे महान आदमी के आनि देलियौ हन, ई महालक्ष्मी छौ घर। नहि ई ई घर अथी छथिन। फेर हम देख लक्ष्मी ली। नहि छी, ओ लक्ष्मी सुनू छियै। अहाँ जे पूरा गाँव में जे डंका जे पीटने जे छियै जे पुतोहु खाय लए नहि दैया अहाँके। हँ, तऽ से तें खाय लए नहि दैया दुआरे। खाय लए नहि दै छी हँ, तऽ नहि एहिमे नहि छै खाय लेल। तऽ एहिमे बौआ रे कोन भेटिया बात है खाय लए? अहाँके खाय लए नहि दैया। भने एला भने एला, ई देख देखी। कतऽ से देबै? तोहर बाप आइ तक छुछ भात खेलतौ कहियो? हँ? ए, छुछ आँय? हाथ नहि रहतै खेलकै। तखन आ, ने। खइयौ ने हैं? नहि ओ खेतै तें ने नहि आब देतै। इहो दिन हमरा देखे के मिल गेल कि छुछ भात रे। हम तऽ कहले कम से कम तू ये भी तक डांट दबा करबी, मारबी पीटबी। हँ, हँ। इएह तऽ घरमे चाहते मतलब रहै हम छै। मारैत रहियै, भने नहि पीटैत रहियै करी। कनिया। हँ? इएह सिखबै ओ। छै, इएह सिखबै छै। मतलब पूरा कान भरि दियौ नहि? देख लियौ। रे सुनि लियौ। मगचुतिया भऽ गेलै मगचुतिया आँय? अच्छा, हम देखऽ बाबू जवान से बाहर के बात कर। अरे बुझल? आब तू बाप के सिखेबी कि जवान समय के? हाँ तऽ अकले नहि छ आ तऽ यौ, बेटा नहि ई सिखतौ। खाय लै ओ, छै। आब हमरा तहिया अकल जतेक बड़े। चलै छै, सबके की कहै छै, हमरा खाय लेल तोरा नहि, पोसि खाय पालि के लेल पढ़ा लिखा के तऽ बड़का अकल कऽ देलकौ, आब हमरे अकल नहि, बुढ़बा बुढ़ारी मे सठिया गेलै नहि? सठिया नहि गेल, तू पागल भऽ गेल हँ। माय के तरह तूहू केला नहि चलि जाइ ऊपर हैं? ई अखने ऊपर कन छै। पता नहि हो कि अखने बुढ़िया ऊपर छै। गेलै आ खबरदार खबरदार, ई बुढ़बा जे एकरा खायल नहि खायल नहि देख। और बेटा पुतोहु नहि हमरा छै? खाय लए हँ? नहि, तोरा बाप के तऽ हिम्मते नहि होतौ कि हमरा और खाय बेटा लए पुतोहु नहि छै? आँय, ओतऽ देखा कतऽ जाइ लेल? एकटा बात बताबऽ। सब दिन हम खुआबैत देखा रहबै। फालतू नहि बात सुन लो एकटा बात बता, दूटा बेटा छै ने तोरा? हाँ, है। खिस्सा ओकरा नहि देलहक? देलियै। हैं? दे- देवा कान में ओकरा दऽ देलहक। सब हमरा खाय लै कहाँ छै। हमरा कनि ज्यादा देलक ओए। हैं? कहाँ ज्यादा देलक? हाँ मतलब तोरा मन की भाई भाई में लड़ा ओ, आँय? लड़ा नहि देलक। कनको जे हाँ। दितियो एक धूर जमीन ज्यादा हाँ। तऽ खून खचर तऽ भऽ हँ जेतै। तऽ खून खचर तऽ तू ई चाहै तऽ छ। अपनो करा रहल तू छै। चाहै छ अपन वंश बढ़ा छै लेना, हम ने। अपन वंश नहि बढ़ा। एक पातर छै ई शुक्र मना कि तोहर बाप तोरा जर में हो बुझली, आ ओ छोड़ा के अकेले ओकरा पर तऽ मायो दौड़ेगा। ए, बुढ़ा हमरा रहि कऽ की करै छै? हमरा की फायदा कथी यौ? करै माल जाल हम भुखैत रहैया, ओहि पानिओ दै छ। ओ। खाली आबै छ ठुसै छ नहि। पूरा गाँव में डंका पीटै छै। जहाँ तक कोई हम तऽ कहिए दै छियै आँय? की अखनो करै देखी छै? कुट्टी कटल छलै लेकिन साड़ी नहि लगायल छलै, ओ लगा के देलहुँ। देखा आँय? कहै छै कऽ दो हीरा मन पसंद। अहाँ तऽ चुपे रहू बुझलियै कि नहि? अहाँके चढ़ल बड़ा के छोड़ा। ढूस कथी लड़ै छ को? ढूस कथी लड़ै हमरा छ? सब- घूस इएह इएह जब से एलो ना हम जे नहि तब से से कऽ तू देबौ। खराब भेला है। देखा बाबू एकटा बात बताबू, देखा तू गार्जियन छ, हम नहि चाहै छियै जे किछु तोरा साथमे हम कऽ दिअ तै लऽ हँ, कऽ बौआ। बात बात उठि जेतै हमर। गार्जियन बुझै छै ने तऽ गार्जियन के कनि मान मर्यादा रख। कथी के मान मर्यादा? कथी के मान ओहि इज्जत लायक छ मर्यादा? हौ, एते बजै छियै हैं? कथी कथी? केकरा घर में जे छै सुख दुख नहि होइ छै हैं? के नहि होइ रोटी है खाइ छै? लेकिन हमरा घर जकाँ नहि। नहि, सब दिन दुखे मिले। हिनका मलपुआ दिअ। खाइ रोज लेल रोज नहि दै छियै। रोज के रोज मलपुआ जब दिअ। पता हो कि डॉक्टर हमरा कहने भोरे भोर खाइ ले सब। एक तऽ 10 11 बजे दियो छुच्छे कम से कम मरसट झूठे की के यो बहाना, मारे भात बहाना, सब दिन डॉक्टरे खिचड़िए के बना आनै के दे। छै। सब दिन डॉक्टरे के। सुनू सब बात के देख तोरा रह के छ प्यार से तऽ रह। हाँ। नहि तऽ जा छोटका ओतऽ ओ। 15 दिन एतऽ रह। हाँ। 15 दिन हम तऽ चाहै छियै कि हम मौत मौत के मुँह में चलि जाए नहि। हाँ तऽ अतऽ देख। आँय? बेटा ओना तऽ छै मौत ओ। हमर हियो लिखले है। देख बाबू खबरदार। हाँ। एकटा बात बता दै छी। हाँ। यदि रह के छ जे हमर कनिया बनेतै नून रोटी नहि बनेता तऽ नहि खाब। तऽ तोरा आ यौ, अखने छोटकी तांडा के मे प्रशंसा बच्चा। करै छलै बुढ़बा, ठीक छै ने? तऽ छोटकी करब नहि। नहि पिलुआ छोटकी हम तऽ अहाँके ठीक छै ने? की कहू हम हँ अखन? तऽ हम जाउ जा छोटकी। जा हमरा घर। किया नहि जाइ जा छै? हमरा घर। किया नहि जाइ जा छै? हमरा घर। पिलुआ छोटकी फड़तौ। अथी कऽ दै छै। पिलुआ फड़तौ तोरा। हाँ? बुझलियै? आबि गेला औकात पर। आबि गेल तू औकात। औकात रे, आबि गेल हौ। जखने छला एतने गो तऽ नून चटा के तोरा मारि।